मनुष्य के जिंदगी में भाई टेंशन के कोनो कमी नहीं। आप देखियो घर में कनिया नहीं रहत तो कहबे कनिया बगैर घर काट दौड़ैया, आ जब घर में कनिया रहत तो कनिए काट दौड़ैया। एनाहिए बड़बड़ाइत फेकन भाई घर से बाहरा रोड पर अयलै आ कहै छलै हमरो सबके भाग में केहन लिखल रहे कि हम तो केहन एक शांति प्रिय आदमी, आ ओहि शांति प्रिय आदमी के केहन जोड़ी लगा देला हराय से कहियो चैन से नहीं रह दिया। ताबे हम सुनि लेलियै, हम कहलियै की करबह, जोड़ी तो ऊपर में नहीं बने है, आय ऊपर में बने है तो बुझा गेल ऊपरो में कोनो काम ढंग से नहीं भऽ रहल है। बुझ गेलियै ऊपरो में हाल ओनाहिए है जेना नीचा सरकारी कर्मचारी के है, आलसी कामचोर सब बिना कुछ सोचने समझने ने कोनो छानबीन केने ने देखने परखने केकरो में केकरो जोड़ी सटा दे है। आ परेशानी आ टेंशन के कमी नहीं है कि बच्चा कि नौजवान आ कि बूढ़ बुजुर्ग सबके टेंशन है। आप देखियो नवका छौड़ा सबके मोबाइल जे चलबे ओकरा ई टेंशन है कि 1.5 GB data एते जल्दी खत्म केना भऽ जाए है, आ सब कुछ के महीना 30 दिन के लगे है तो रिचार्ज जे करबै छै तऽ 28 दिन पर केना खत्म भऽ जाए है। आ दारू पिए वाला सबके अलगे टेंशन है, उ तो सोचैत रहे कहिया जे से नीतीश कुमार कुर्सी पर से हटतै जे दारू फ्री हेतै। जेकि हमरा सबके जे दो बार दाम में किन किन के पिए पड़ैया से सस्ता मिलऽ लगतै। जे कोई क्रिकेट के दीवाना है ओकरा एहि बात के चिंता रहे कि कहीं ओझका मैच नहीं भारत कहीं हारि जाए, नहीं तो टूर्नामेंटे से बाहर भऽ जेतै। अब इएह बात टुनटुनमा आ भोल्टा मिल कऽ बतियाइ छलैए कि बगल से ओकर कनिया जाइ छलैए, सुनि लेलकै तऽ ओ बाजि उठली, हाँ हाँ इएह बात के टेंशन है कि जे भारत कहीं हारि नहीं जाए ओझका मैच। आ एहि बात के है एको रत्ती फिक्र कि भोर से एक रत्ती भैंस के हरियरी नहीं पड़लै, साँझ में भैंस लागत कि नहीं लागत। सबके टेंशन है मोबाइल देख कर टेलीविजन देख कर, जकरा जकरा एकदम मन शांत बुझायत जाकर न्यूज चैनल कनी देख लेबै, आ न्यूज चैनल जे कनी काल देख लेबै तऽ बुझायत जाय घड़ी में विश्व युद्ध चालू भऽ जेतै। कते चैनल के खोलि दियौ तऽ एना कटाउज होइत रहत कि अहाँके बुझायत एतेक तऽ एतेक कटाउज तऽ गाँव में कुत्तो के लड़ाई में नहीं होइ है। लेकिन जे जेना सबके टेंशन है, लेकिन जे बड़ बुजुर्ग है जकरा ने तऽ मोबाइल से मतलब है आ ने टेलीविजन से मतलब है तो ओकरा एहि बात के टेंशन है, आपस में बतियाइत रहे। आइ हो हमरा तऽ ई नहीं समझ में अबैया कि फेकना बेटा परमेश्वरा बेटा ई सब लबका छौड़ा सब भरि भरि दिन ई मोबाइल में करैत कथी रहे है। जी हाँ, तो जीवन में सबके टेंशन है, लेकिन टेंशन के कनी रंग रूप अलग अलग है। लेकिन अहाँ के जिंदगी में कोन टेंशन है आ की केना लागि रहल है अहाँ कमेंट करके जरूर बतायब। आ हम एनाहिए विभिन्न प्रकार के खटगर मिटगर चहटगर बात लग अपने सबके बीच अबिते रहै छी। आ हमरा संग बनल रहऽ के लेल पेज के फॉलो कर दियौ। अहाँ वीडियो देखै छी ऊपर में लिखल जेतै पेज के नाम, हम सब छी मिथिलावासी। आ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कर दियौ। फेर हम हाजिर हैब कोनो आन वीडियो लऽ कऽ। अखन के लेल बस।